नमस्कार, अहाँ सबके बहुत बहुत स्वागत अछि हमर यूट्यूब चैनलमे। तऽ आइ छै संडेके दिन। आइ हमसब एकदम आरामसँ उठलहुँ हेँ। हमर हाउस हेल्पर जखन एलखिन तखने ओ जहन बेल बजेलखिन तऽ ओहिसँ हमर सबके नींद टूटल। संडेके ओ बुझि गेल छथिन कि हमसब आराम करै छी, तऽ ओहो आरामसँ लेटसँ अबै छथिन। तऽ हमसब एहिठमन जे छै से भोरके सबटा फ्रेश व्रेश भऽ गेल रही। चाय ताय पी कऽ हम सोचलहुँ कि घरके कनि जे स्थिति छै ओहिसँ बढ़िआँ स्थिति मानल जाय, कनि ओकरा ठीक ठाक कयल जाय। तऽ हम एहिठमन घर ठीक कऽ रहल छलियै। आइ जे छै से बारिश बहुत भऽ रहल छलैए कि तऽ बाहरके मौसम देखियौ पूरा चारो तरफ एकदम। पटनाके की छै ने कि सब जगह किच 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 भऽ जायत, कनियो पानि तानि हैत तकर बाद। एहिठाम जे छै से हम घर दुआर ठीक कऽ कऽ आबि गेल रहियै कनि अपन किचनमे। तऽ जे राशन ताशन हम मंगा कऽ रखने रहियै, तऽ संडेके फुर्सत भेटै छै कि कनि ओकरा ठीक ठाकसँ राखि लेल जाय। तऽ हम सबके अपन अपन जगह पर लगा रहल छलियै। गरम मसाला हम पीस रहल छी। हम ने गरम मसाला पहिले जे जखन नया नया हमर बियाह भेल रहए, किचनमे काज केनाइ शुरू केने रही, तऽ हम बाहरेके सबटा रेडीमेड मसाला यूज करैत रही। लेकिन बादमे पता नहि की नहि की भेल, ओतेक ओ बढ़िआँ फ्लेवर नहि आबै छै ओहि सबमे। तऽ जे हम छै से अपना तरीकासँ अपन गरम मसाला बनबऽ लगलहुँ। आइ छलैए संडे, तऽ बारिश भी भऽ रहल छलै, तऽ सोचलहुँ कि किया नहि किछु बहुत बढ़िआँ बनायल जाय। तऽ आइ हम अरदराके भोजन बना रहल छलहुँ हेँ। ओना अरदरा चढ़ला तऽ बहुत दिन भऽ गेलै, लेकिन हम सबके समयके अभाव रहै छै, तऽ समयके अभावके कारण नहि बना सकलियै। संडेके सब आदमी फ्री रहै छी, घरमे रहै छी आओर मौसम भी साथ दऽ रहल छलै, तऽ कहलहुँ कि किया नहि किछु बढ़िआँ बनायल जाय। तऽ बढ़िआँमे की बनायल जाय? तऽ अरदरा चलि रहल छै, तऽ अरदराके खाना बनायल जाय। तऽ एहिठमन हम अरदराके ही खाना जे छै संडेके बनेलहुँ हेँ। अपन सबके मिथिलाञ्चलमे की छै कि अरदरा जहन शुरू होइ छै तखन जे छै सबके भगवतीके पातरि होइ छनि। वएह दलपूरी, खीर, ई सब सबकिछु चढ़ै छनि भगवतीके। खूब बढ़िआँसँ पातरि तातरि होइ छै। गाम घरके तऽ माहौले अलग रहै छै। ओ माहौल हमसब शहरमे तऽ सोचि ही नहि सकै छी। लाइफ एतऽ एतेक मतलब फास्ट भऽ गेल छै, भागम भागी। एखनो सबसँ बढ़िआँ लागै छै कहू तऽ गाँवे घरमे लागै छै सबके। एखनो ककरो ककरोसँ मतलब छै। कोनो चीज भेल, काज परोजन भेल, तऽ ओहिमे सब जुटल, सब बहुत बढ़िआँ लागैत रहै छै, गाँवेमे लागै छै। शहरमे तऽ ककरो ककरोसँ मतलबे नहि रहलै। खासकर अपार्टमेंट कल्चर आबि गेलै तखन तऽ सब अपन अपन जे छै से चिड़ियाघरमे अपन अपन सिमटल रहै छथि। किनको किनकोसँ मतलब नहि छै। आस पड़ोसमे की भऽ रहल है, के ठीक है, नहि है, एहि सबसँ कोनो ककरो कोनो मतलब नहि छै। सब अपन अपन दुनियामे मस्त छथि। तऽ हम जे छै से सब्जी, खीर आओर दालिके पूरी बनेने छलहुँ हेँ। हम सब्जी आओर खीर बना चुकल रही, तऽ एहिठाम दालिके पूरी बना रहल छलियै। ताबे हमर हसबैंड पूजा पाठ कऽ रहल छलखिन हेँ। नहा सोना कऽ पहिले वएह कऽ लै छथिन। हुनका सबटा ओरियान तोरियान कऽ कऽ दऽ दै छियै, तऽ अपन पूजा पाठ कऽ लै छथिन। छुट्टी वला दिन भी हमरा ओतेक नहि भऽ पबैए समय कि बैस कऽ हम कनि काल पूजा ताजा करी। तऽ पूजा करै छलखिन हेँ, तऽ हुनका लए हम खाना बना रहल छलियै। खाना ताना बना कऽ एके बेर निश्चिन्त भऽ कऽ हम नहाय सोनाय छी, किया तऽ फेर खाना बनाबैमे बहुत पसीना लागै छै। चलू, आजके लेल एतबे छलै। हम देखियौ की सब बनेलहुँ हेँ, केहन लागल अहाँ सबके हमरा जरूर बतायब। तबे तक के लिए देखैत रहू और अहूँ सब अहिना अरदरा के खाना पीना बनबैत रहू, हमरा साथ शेयर करू। ओतेक बढ़िआँसँ तऽ हमरा बनायल तनायल नहि अबैए, लेकिन तैयो हम कोशिश केलहुँ हेँ कि हमरासँ नीक बना। हसबैंड हमर खेलखिन तऽ कहलखिन, नहि नहि, बहुत बढ़िआँ बनल। तऽ जरूर अहाँ सब बतायब अहाँ सबके केहन लागल। ताबे तक के लिए नमस्ते, शुभ।